जाओ। ए मालदा आम छै, बम्बई आम छै। 100 के 1.5 किलो। 1.5 किलो 2 किलो दियो ना। नहीं नहीं, नहीं देंगे। छोड़ा। 2 किलो दियो है दियो। एक सौ के तो ए, दू हमको किलो तो मिले अपने- आम। कतना मिले एक सौ के 2 किलो? दियो दियो दे है आगे जो दे है। तो दिला दीजिए ना, हम ही बेचे। ए, हम रखे। ए, दियो ना। रखे। रखिए हम। क्या पूछ रहे आती है क्या? लुट्टी के पहरा है। देखबै तब ना साला। बाबा जी के बेल हाथे हाथे के दियो 2 किलो बात दियो। करता है, नहीं लेना है तो काय रोक दिए? हाँ। काय रोक दिए? जतरा खराब कर दिया मुर्रा के। नहीं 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 नहीं। ए आम ले जाए जाए जाओ। ए आम ले जाओ, बम्बई आम सब। ए मालदा आम ले जाए जाओ। ए बउआ। हाँ बाबू। एहि बेर महंगा आम गाछ खरीदायल छै 1.5 लाख में। फिर जा बाप के आलहुआ। एक तरफ छौरी सबके नजर नहि दिहे। छौरी सबके नजर नहि तोरा दिहे। देख रहल छौ रास्ता पे, देखलियौ अमर अमर आँखि चौंक रहल छौ। बाबू एम्हर से एम्हर एहि दुआरे आँखि चमकि जाहे हाँ। कि जवान जहान छियै, मन मानै नहि है, ताहि दुआरे एम्हर से एम्हर भटकि जाहे नजर। ए मन माना जाइ छै आ कन्ना ऊपर हेतै से ध्यान नहि छौ, कन्ना पूंजी ऊपर हेतै बेसी। अरे पूंजी हम ऊपर कऽ देबा ना, तू चिंता क्या करै छ? तऽ एक 1.5 तो लाख नहि तो घाटा लागि गेलक हन गाछी में। आँय। तब घाटा कोनो न- आम फाटि फाटि के अपने आप गिरै है। हाँ, से तऽ गिरबे केलै। कोनो आम सड़ि गेलै, कोनो आम के देखै छै तऽ चोकटी भऽ कऽ चुकटि गेलै गाछी में। तोरा देखै छौ रास्ता में बेचै छी तऽ तो लागै छै कि मंगनीये में दऽ देबै, तना तू बाप, बाजै छी। हम मंगनी में दै छियै बेसी बाजन, अखन तऽ छिट्टा तिट्टा पतक के भागि जेबा, भागि जेबा अखन। तऽ भागि जेबै तऽ पूंजी डूमि जेतै तऽ ककर? डूमि जेता, डूमि जेता, तोहर डूमि जेता। तब तऽ बात पति पति करैया। दे देबो पूंजी के मामले में डूमि। अपने अखन तक कहला के एक सौ के 1.5 किलो दै छियै, एक सौ के 1.5 किलो, 100 रुपया आम बेचै छियै तऽ एक सौ के 1.5 किलो। से तऽ हम बजबे केलियै। किया बजबा? आम खराब भऽ रहल छै तऽ की कयल जेतै? अरे तेना तऽ 100 रुपया ठनकाबै के छै। अखन 100 रुपया बेच, जब तक चलते चलते नहि बिकेतै तहन 100 रुपया के 1.5 किलो कऽ देबै। आँय? आब कते लेट भऽ गेल। ए, हे रुकू ये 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 आम ले जाओ। ये रुकू ना, ये आम बेचै छियै? हाँ। गे माय, हे, गे माय। हे, हे। है। अरे आम लेबै? हाँ, ये लैके है। अरे लैके है तऽ छिट्टा पकड़ाउ। तऽ दू रंग देखा- आम देखबै है। तब ना। आ, देखा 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 तऽ। अरे 2 रंग के आम है बुझली। 2 रंग के कोन कोन आम या? या उतार उतार। बाबू आराम से। गिदाय गिदाय, देखियो हम कहले छी आम देखियौ। लेला, अहाँ रास्ता नहीं मिल गेलै नीक बाबू है। के पथिया में छै। हाँ। अहाँ के मालदा आम। हाँ? आ हमरा पथिया में प्योर है कन बम्बई। देखै छियै? ओ। दगल दगल है ना। लेकिन दवाई में के पकला तऽ नहीं ना कारपेट नहीं, का? नहीं। है। गाछ पक्कू है। अपने गाछ, ए, गाछी खरीदने छी तऽ ओहिमे, ओहिमे कारबेट हम दिला जेबै। अच्छा दै छियै केना? अरे कहबै। हाँ। तऽ ओना तऽ बेचलियै 120 रुपये। हाँ। 120 रुपये। हाँ। अहाँ कहबै तऽ 100 रुपये हम बेच देबै। ये 100 रुपये ई आम 50 रुपये बाजार में पूछे नहीं है, कहना 100 रुपये आम ले भगा नहीं लेके हमरा। ए, अरे बैसू ना। कथी बैसू ना? 50 रुपये बाजार में बैसू पूछे ना नहीं है, पहिले। 100 रुपये। अरे बैसू ना, रेट कम कऽ देब हम। तो से तो हाँ, बैसू, मिला बैसू, जुला बैसू। के देबै तऽ लेब नहीं तऽ नहीं लेब। मिला आ, जुला के मीठ या देबै। कि नहीं आम? अरे मीठ के की बात करै छी, चीनियो से बेसी मीठ है हमर आम। अच्छा, लेकिन हम केना विश्वास करू? किया कि आइ काल्हि लोग दवाई दऽ के पका लै छै। हे दोसरा गोरा सब पकबै है कन पैकारी वाला सब, हम सब पैकारी ओहन नहि केलहुँ अच्छा बड़का। ठीक छै, अगर अहाँ के आम मीठ जतबे आम ले खरीदलहुँ, हाँ। गाछी में तोड़लहुँ, ओतबे आम हम लऽ के एलहुँ बेचै लए। अच्छा ठीक है, हम विश्वास करबै, विश्वास करबै। हमरा आम लै के आइए ना तऽ एक काम करै छी, एगो आम चीख के हम देखै छी मीठ है कि नहीं है, है कि नहीं? चीख के देखबै तऽ ए, नहीं दै के छै चीखै तीखै लए। है अहाँ के कहला से कहला कि जब हमरा प्रसाद आम है। आम लै के आ 5 किलो, तकर मतलब कथी हम ठका जा? ई प्रसाद है से 5 देंगे। किलो आम लेब तऽ कथी? बाबू मुंह दाबि के रह, मुंह दाबि के। नहीं पता 5 किलो आम लेते, 5 किलो एगो चीखे लेलके तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? नहीं, एगो चीखते तऽ कते कीमत भेलै सब बुझै छी, 20 रुपया जते। अरे ए। 5 किलो लेबो करते ना, अपना सब डंटिए पर मारि दै के है एगो आम के। ना ना, हम सही बेचब, हम डंटी पर नहीं मारे के हमरा का। अरे चिंता नहीं कर, कथी ले तू फिर चलि जेतै तऽ छिटाउ बाहक माथ पर। चलि जेतै अपने लेतै। ये की विचार देब कि नहीं देब आम हमरा? हाँ, एगो आम ये, दिअ। आ लिया ने, लिया। नीक वाला दिअ चीखै लए। ये, ई देखियौ खा के। ओहिमे दग्गी है ये? नहीं, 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 नहीं। एहिमे केना- दग्गी है। देखियौ, अहाँ ई खा के देखियौ, केने रखलियै ये? हटि के बैस ने दे, चिपैक के बैस के, हटि के बैस ने, मुँह तो जा कान उखाड़ि देबौ। है? फिर देखा, अहाँ फिर बेसी से बाजबै बाजबै तऽ तऽ हमरा हमरा छोड़ि छाड़ि के चलि जेबौ छिटा। चल जो, चल जो। ये झगड़ा करबै कि हम जा सही सब बता। ये झगड़ा करके और सब आम बेचे का कि नहीं कि हम जाए लसा? अरे आम ये तऽ बेचै लए एलियै हँ। आय देखै छी हम। खा खा के देखियो मीठ है कि खट्टा है कन। सेहा देखै छी। हाँ देखियो हम सब ठकै ला नहीं एलहुँ गाँव में, ठकै ला नहीं एलहुँ। आँखि चमकैया, आँखि मोन होइ छै एक बेर गाल देबै दाँत काटि तेना मोन होइ छै। मोन में गेलक नहि तू दाँत काटि रे। तू अपना छिटा लग जा। तैया हमर गुस्सा, हमर गुस्सा आबै छै। फेर बेचबो नहि करबै हम। नहि बेचबी तऽ पिटबौ तोरा। ये चीखै छी, रुकू ने, हल्ला किया करै छी? हम लेब 5 किलो आम लेब। देखी तब उठा के पटक देबौ। बैस, कहि दै छियौ। बैस, तू बैस। तकली जाइ छी। आ तऽ बैस। जा बैस। जा। तू बैस, ए बैस। मारि करब तऽ हम जाइ छी, जाइ छी, मारि करब तऽ। हे लौंडे ने, हमरा अपना में होइ छै तऽ तऽ चीखत ओहिना हम चीख रहल छी। हाँ बैस ना हो। ये आम वाली ये आम मीठ लागल। नीक। हे हे के दिखाउ ने, छिट्टा में पड़ि रहल छै, खेने नहि छियै कहियो। हम देख कऽ खाइ छी अहाँके आम नहि उठा। सब आम तऽ जुठा के पड़े की। हे हम तऽ बुड़बक। बुड़बक नहि गाहेक कहियो। के एना नहीं बाजल जाय, गाहेक नाम एना नहीं बाजल जाय, नहीं तो छोड़ देता, आमो नहीं लेता। हाँ, तीजा प्यार से समझावल जाय केना गाहेक। मुंह में कोई चलैया। ये कहलहुँ कि सिया कतऽ रहैया? हमर से बाहर रहै छथुन अपने। सारो रात तोरा तऽ होइ छै की की पूछै छी? जा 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 जा। की पूछै छी रे? अरे कहलिए तोरा हम क्या नहि किलो देखै छी, की तौल बतियाइ छी? अरे कहलिए क्या किलो हाँ। तौल दियू आम? दी हमे जाने नहीं है। सटैया देख आम ले। मीठ यऽ। तू बुढ़िया भी आइबे ले, बुढ़ा के। ये सुनू ने हमर बात। हाँ हाँ कहू ना। आम ना मीठ यऽ। मीठ है ना? हाँ तऽ कहलहुँ क्या किलो तौल दिए? बड़ नीक आम यऽ। हाँ बड़ नीक। हाँ हम जाइ छी आब किया। नहीं खा लेलियै आम, आब जाइ छियै की लेबै? लेबै। अकर कीमत दियौ ने। लेबै किया ने? हाँ, तऽ लेबै। लिअ। लेबै आम। लै है फट फट फेर जेबै मारबा हम ये आम से गाल है फोड़ि लड़ाई देबै। किया करै छी अहाँ सब? ये कहलहुँ की की? अहाँ अपन नंबर देबै? हम अपन नंबर किया दू अहाँके या? हाँ ये। है हम किया दू अहाँके नंबर या? अरे रात के 12 बजे। सरो नहीं तऽ नंबर मांगै छै जा, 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 जा। नंबर ले। हे हे, अहाँ सब या सब पैसे लाबै छी रे। ये अहाँ सब साथे। झगड़ा करे के तऽ झगड़ा करू, हम चलली। जा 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 ये आम नहि से अहाँ सबके बेचै के यऽ। अरे आम बेचबै ना, एम्हर आउ ना यहाँ। की बात कथी? क्या किलो तौल दिए कहू? देखियौ। कहू क्या किलो तौल? आम तऽ हमरा लै के यऽ, आमो बड़ नीक यऽ। छिट्टा भरि हम दऽ दू। लेकिन लेबै? आइ नहि काल्हि। काल्हि? हाँ काल्हि हम है, लै के हँ। अखन आम हम जा रहल छी। है, तऽ ले है, है, ले, लऽ ले ने। ये कथी या? चिखलियै आम आइ। हाँ। आगे लेबै काल्हि। हाँ तऽ कथी भऽ गेलै तऽ? है। अरे चिखने रहबै तब ने हमरा पता रहतै कि हाँ लऽ आम मीठ रहै तब ने हम काल्हि लेबै। है एहन कोन बात यऽ? एहन कोन बात? है तऽ बिना चिखले हम लऽ कऽ ठीक आम बात ठका आदमी जाउ। छी कि नहि अहाँ? हे जबान संभाल के बात करू। फेर बाजै छी अहाँ। जबान संभाल के बात ले करू। ने, लऽ ले, उसले ने लुटा दिनो अरे नहीं। हम हम बात के करै छी। जन ओना तऽ लऽ लू खटा नहीं। देतै आम। सुन सुनू इधर। है है कथी है या? पहिले है, कहू क्या किलो आम लेबै? आम लिअ। हम एकोटा कम आम से कम एको किलो लिअ। हम एकोटा आम नहि लेब अभी। अरे यहाँ चीखै के खातिर हमरा बाप 10 गो बात कहलक। आँय? हाँ तऽ चिखलियै आम तऽ हम से कहाँ किया? कहै छी नहि लेब, लेब हे, लेकिन आम लिअ काल्हि ने तऽ। लेब। अरे काल्हि हम हम कतऽ लाबै ढूंढने छै। घुरब अखन अहाँके? वाला पैसा नहि यऽ, हमरा कतऽ ढूंढने घुरबै? हाँ। चौरापट्टी में नदी के किनारे हमर घर है। फट फट चौरापट्टी में नदी किनारे मरते के गोरा के घर है, तो हम ककरा घर ककरा ककरा घर घुसबै? हे? ककरा ककरा घर घुसबै? ओ अहाँ के प्रॉब्लम है, अहाँ केना तकबै नहि तकबै, केकर घर घुसबै नहि घुसबै ओ हम नहि जानी, अहाँ जानू, बुझले ना? ताहि दुआरे हम चललहुँ अभी, अहाँ अपन आम ए, बेचू। छोड़ा, लेबै। तूरे गैर फाड़ि देबौ ले तऽ ला पा। फेर बाला गैर फाड़ि देबौ। हम चलली आब, जाउ। अरे बाप, गैर फाड़ि देबौ। बाबू आ उ भाई चले खा के हो। ना जा ये, भाई। ये सुन हाय हमरा आया तो अपने बाप गाड़ फाड़ने यार और ऊपर से भागल जाइ छी छमै के। तऽ हमरा आम नहि लेके तऽ हम की करू, की करू? अरे तऽ चिखलियै कि या नहि लेके छै? हाँ तऽ चिखतै नहि, चिख लेल तऽ हम अहाँके घटि गेल। हमरा चिल्लू नहीं पूरा बच्चा की बाकी पाती दे दे। है हमरा जते खेलिए ने तते ए, लाभ बाप के लेबै। जबान संभाल लू, आम नहीं के तो कीमत अखन के सुन ले। बेइज्जती कऽ देबै पूरा गाँव समाज के कथी बेइज्जती बच्चा। करबै? कथी बेइज्जती करबै? उनके हमरा खेलिए। उनतले खा लेलियै, उनतले हमरा बेइज्जती बेइज्जती करबै। करबै। हाँ करबै, बता दू केना बेइज्जती करबै? केना? हैं? केना? कबो जबरदस्ती हमरा गला में आम बन्हे है, एकर आम खट्टा हेतै दुआरे। रोबै खट्टा रहतै तब ना हम कबो कुत्ता कुत्ता मुइत देलकै आम पर, तोरा कोई नहीं लेतै, हमरा गला बन्हे है। तोरी बहिनी हाँ पूजा कहू बाबू। सब कोई पीटत। ले ना। है सब कोई पीटत, अखन हमहूँ कुत्ता- पीटब। एकोटा कुत्ता एलै हन? अरे नहीं एलै उ तऽ हम बुझै छियै ना, लेकिन सबके कहबै ने कुत्ता मुतला आम बेचै ही। बुझाओ। हाँ तऽ यहाँ चुपचाप तऽ हमरा कहिया जाय आबै दिअ। छै। कहल ए, बड़ ए, चौक। ए, गै मगी गै। कथी रे? कथी रे? हाँ? आम तोरा हम देबा के दैये देबो। हमरा चाहे तो जन्ना लिही पैसा लइए लेबो हम। हम आम नहीं लेबो तो नहीं लेबो, आ 1 रुपया नहीं देबो। से कभी एक बेर आय से कह देना त छोड़ देबो। बाबू ने सुन ने, हम से तोरी बहिनी आ बाबू हो ले ले गए बनबे हमर चिकन बन बाप जा। रे, अब हम कहीं आई पर से हम बाबू आओ। मार आई पर से हम तोरा हसिया ना आम खा दे। सब बना ले, बन जा। कोर फुटा बदल खसुआ कहीं के हमर का बने। तो बाबू तू हमरा क्या मारला? तो मार मार, तू लुटा दली आम के त की करी तोरे आरती उतारियो। तोरी बहिनी तो हम कहाँ लुटलियै? हम तऽ बुझलियै कि खरीदै लए आयल है मौगी। आँय, हम की जाने गेलियै कि आम खा लेतै आ तकर बाद नहि लेतै। ले ले ने अगुआ ले ले ने ल ले ने रुपैआ आ खाइयो ले के चलि गेल आ मारबो केलको। दंड दक्षिणा केहन होइ छै दंड? जो तोरी बला के तू सही में कहै चलत बौआ, 3 चीज के पाछे कखनो ने भागिया आ से है तीनों चीज के पाछे हम हर हमेशा रहै छी। देखली ने बाहर कते होइ छै, आमो खा ले उनते मारबो केलको। बाबू की करबह, एहि बेर फेर घाटा लागि जेता हमरा बुझाया। तू लगबेलही घाटा, हम नहि लगबाबै छियै। उठा देबा उठाबा, की करबा? ओहि मौगी के नीक नहि हेतै, कुछ भी भऽ जेतै, उल्टा बरोट भऽ जेतै, छरबाइस के बेमारी धऽ लेतै। लबा बीरबा लबा बाबू। हाँ तोरा उठता? हाँ हमरा उठि गेल, हमर तऽ बिक गेल, तोहर थोड़े बिकतौ। खाली लफुआ गिरी कतौ गेल तऽ लफुआ गिरी कर छियै? ना कर छी। अरे हम चुचकारि के हम कने तो कस्टमर ले के ले बैठबै छी। ले ले ने मारो खेले ने। हम की जाने गेलियै से मौगी खा के धोतिया चलि जाय। अखन तऽ बाकियो छै तोहर, अखन एक जगह खेला। नीम झानी सैया डाही बेटवा डाही नहीं तऽ स्या के भोग नहीं हेतौ। जै स्या पर छाउर माउर करे मौगिया ओहि स्या के भोग नहीं करती। बुझियौ तऽ ये सब्सक्राइबर बाबू अपने सब आँय एहनो एहनो मौगी होइए यौ। लूही खा लेलकै आम आ तकर बाद कहै हम नहीं लेब नहीं लेब। अरे नहीं लैके छल तऽ नहीं खैतियै अहाँ। एनामे तऽ बाजार सबमे खेतै आ नहीं लेतै तऽ बाजारमे तऽ 10टा बातो कहि देतै आ पकड़ियो के राखि लेतै। आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे सामान अहाँ खरीदै छी ओहि सामानके अगर चीखै लए चाहै छियै तऽ खरीदबै तभिए चीखियौ आ नहि खरीदबै तऽ नहि चीखल करियौ आ नहि खइयौ, नहि तऽ एनामे बहुत बेइज्जती भऽ जायत, बहुत बेइज्जती भऽ जायत। ओनाहितो हमर बाप की कहलकै से नहि सुनलियै? आँय बौआ, 3 चीजके पाछे कहियो नहि भागिया, बस ट्रेन आ छोकरी, एहि तीनू चीजके पाछे भागबै तऽ मारल जेबै।